तखनी से कहै छौ या है या है राति भऽ गेलै अबिते अबिते अभी तक ले नहि पुगलियै। चला ना कनिके दूर है आरो तू कते उगताइ छ घर जाय ले। आहो जीजा। हाँ। घरे जेबो तऽ कथी सब आनि देबै? तू जे कहबा ने सेहे लाबि देबऽ, सच? तोरा जे पसंद पड़े। जे कहबो से आनि देबै ने? हाँ। अच्छा चल। चला ना। कहने छली हम 3 बजे चलि अयबो सबेरे, आ एते राति भऽ गेल कि जाने गेली कतौ बजर खसि पड़लै पढ़ी। कथी भेल? गोर लगै छी दीदी। नीके सर। केना छी? बड़ नीक छी। हम बड़ नीक छी। तू? हम तऽ बड़ नीक छी। पढ़ाई लिखाई नीक से चली? बड़ नीक चली हूँ। सब नीक जकाँ हो ने? सब गोरा बड़ नीक हो। सब सबके तबियत तऽ नीक? हाँ, सभे के तबियत बड़ नीक हो। आइ गई लाबे धरे कहली हुआ। हाँ, तू नीक जकाँ पढ़ै छी? बड़ मन लगा के पढ़ै छी दीदी, तोरा नहीं कह पर तू कोनो शिकायत नहीं। हम देखी तू नहीं पढ़ल तैसे की तोहर बहिन ना नाम रोशन कर। से है। आई गई दीदी। कथी भेल? हम तो कही छलियो बुझाई कोठा के घर हो, ई तो फूसे के घर हो। नहीं देख छी जीजा तते कमाई से कोठा के घर बनिया। एनाहिते गप न लगाबियो ना कजरी, तो अपना घर दूरा पर फर्स्ट बाजिले एकरा गोरा धुआ के घर में ल जाओ ना। चुप हो, हम तऽ कहै खाली गप पे जो जो बहिन कल पर हाथ गोर धो के आ। अच्छा ले। हम तल नाश्ता लगा दे। एनी है कल, एनी है भीतरी में नहीं कल। हम की जाने गेल, हम कहली बाथरूम में जाय छी, हम क्या गेली बहरा जाय पर। माइको के घर में बाथरूमे रहे है, बही की हो सठिया गेली। अरे मच्छरवा, तोरा कहने छलियो माई के आलू द के हाल समाचार सब पूछ लीला आ चलि अब तो तू कजली के अकेला ले लिया। हम कहाँ कहलिए चले ला, उ जिद कह देलकै, कहलकै जीजा हमहूँ जेबऽ, ताहि दुआरे कहलिए चल। कोनो चीज हिना मिना भऽ गेलै तऽ ओहिके जिम्मेवार के लेतै? आँय तोरा दिमाग में नाहिते शंखा भूत हो, बुझली ने? 10-15 दिन घूमते तकर बाद में दऽ एबै। 10-15 दिन? तू कैले हमरा खामो खाम टेंशन दै छी, मर मेजबान आले घर में तऽ भगा दियै। जर जबानी कखन गोर पिछड़ जेतै तऽ ककरो था रही है। हाँ है, तू अपन प्रवचन हमरा नहीं सुना, बुझली ने? दिन आ समय कहन चले ने से हमरो पता है। तू जो चुपचाप घर में। हाँ, जहिया के माथा पर पड़तू ने तब बुझी। हमरा कथी पर क्या नहीं ये एक टका अपन बहिना कथी कथी सोच लगे दिमाग में। आब कथी सब केलको से बता त। ए कथी कहियो, हमर सार जे रहितै तऽ हम बीचे बीचे सार के फाड़ि देने रहितियै। है तऽ हमरा भाई के सार, ओकरा हम कुछ कहियो नहि सकै छी, आ कहबै तऽ विदेशमे हमरा भाईके तकलीफ भऽ जेतै जे हमर सार बलू ए रहे तऽ हमरा भैयाके दिक्कत होइ है। तऽ ठीक है, धऽ दहो भैया। आ है ओकर बहिन है ने, हम ओकरा बहिनके सबटा गप कहै छियै, तू सब नहि कुछो कही, देखै छियै हम केना की होइ। कथी बना दिए खाना में? तो खाना उना के अखनी छोड़, आ पहिले हम जे कहै छियै से सुना। कथी? तू अपना भाई के जे ये रखने छ, तो कैला रखने छ? कथी भेल गई अहाँ के? हमरा कथी होते, हमरा कुछो नहीं भेल ग। गांव समाज में घूमे छियै हम, कंप्लेन ओकर सुनै छियै हम, तोरा कथी पता है? नशा करे है, दारू पिए है, सिगरेट पिए है, गांजा पिए है। भाई केकरा घर में डकैती डालि देलकै, चोरी कऽ लेलकै। नीक काज करे है तऽ यादे नहीं रहे है, बुरा काम करे तऽ सीधा उड़बा लगै छियै। हमरे घर वाला के कमाई से भागो देह पोसै है, बात करी है। कहियो तऽ घर से बाहर निकलबे नहीं कइलकै है, कोढ़िया जकाँ रहे है बैठ। ए बा, एकरा समझौनाइ कलकत्ता पैदल जेनाइ बात बराबर है। एकरा हम कथी कहबै? भाइये से हम बात करै छियै, तकर बादे जे छै कुछ होतै। ओहि राही लेरा पर कते नीक लगै छलै जीजा झूला में ना? हाँ। आ उ नाव वाला पर तऽ सोझे एना एना होइ छलै, हमरा बड़ नीक लगै छलै झूला में। अभी अपने घुमला ने, आरो घूमे के तऽ बाकिए छ। हाँ, काल्हि खुमा भोर में तू पूरा अपन गांव घुमा दे, हमरा देखा दी है। होते, तू चिंता कैला कर छ, हम छियै ने। सार भाई ने हौ। आयो। आ ई के हतो? ई तो ने मालूम हौ, ई तऽ हमर साइड है। आरो बा, कते बढ़िया हो, कहियो नुका के धैने छल? ता नुका के धेने नहि छली, घरे छलै, कहियो नहि अबै छलै। ए भैया, इहे तोर साली ने? हाँ। कते बढ़िया है ने? हाँ। अब जीजा के है, केना केना करी देखो तो। ए, हमहूँ अहीं के जीजे लागब ने। रे सार, जीजा लगबी तऽ कनिका हटि के बोल ने, कैला सटल जाइ छी देह में? आ तऽ सटि गेली तऽ की भऽ गेलै? सार के लात देबो ने, कहै छौ, हटि के बात कर ने। तोरा नहि मालूम हमरे गाँव के है। ए। सार घर से हट नहर नहर कुत्ता लगा करैत रहल। चल छोड़े के जाइ छियै तऽ। हारो कते सुंदर है, एहन से हमरा बियाह हो तऽ कते बढ़िया लगती ने। भौजी। कथी भेल? इलिया आउ ना। कथी भेल? केना चिकरै छी? आइए यहाँ के बहिन कतऽ गेल कजली बहुते देर से नहीं देखी छी। अहीं के भैया जोरे गेल ग मेला देखै ले। आइए भैया के हम कहले हमरा लजिया तऽ नहीं लऽ गेलियै आ साली जोरे गेलियै मेला देख। हाँ तऽ कहनी अभी अहाँ अपना भैया के से साइड के लऽ जाइ छह, हमरा के लऽ जाइ छह। एहने एहने आदमी के साइड के आगा में बहिन फीका पड़ जाइ है। हम जीती नहीं जोरे तऽ इज्जत घटि जेती आ साली गेलियै तऽ इज्जत बढ़ि गेलियै। हाँ से बात अहाँ अपना भैया के जाके कहियो, हमरा नहीं कहू। दुनू भाई बहन के मैटर में हम नहीं पड़बे। हम कहली हमरा कनी लऽ चलू मेला घूमबै ले, से हमरा लए नहीं गेल। छोड़ू ओकरा सबके बात। आये भौजी भनसा बना लेलियै? कहाँ बनैने छी, चलू दुनू ननद भौजाई मिल कऽ बना लेब जल्दी जल्दी के। चलू। दीदी, दीदी गए। हाँ। कनी बाहर आता। चलि एली? हाँ। माय गे, अरे दारू पीने छी मुँह भभकै हौ? ए कनी संगत साथी में पी लेनी है कहीं का। हाँ कह न कथी भेलौ? कथी कर लियो? ती कहीं का आब कथी भेलौ? कह। दीदी तोरा से एगो गप करऽ के हौ। गप? हाँ। हाँ तऽ कह न। एगो लड़की हमरा पसंद भ गेलो। लड़की पसंद भ गेलौ? हाँ, तोर पड़ोसिया न पिफिए? पिफी? हाँ। अरे ओकरा घर में कहीं एकोटा लड़की, ओकरा बहिन दिया कहै छी, पिफी बहिन दिया गे माँ गे मार मोट गढ़ै के, ओकरा जरे नहीं कर। गे ओकरा दिया नहीं कहै छौ। तऽ? ओकर साली दिया। पिफी के साइर? हाँ। रे रे बात तऽ तू ठीके कहलही। देखै छी पिफी के कनिया कते सुंदर है। हाँ। ओकर बहिन आयल है। हाँ। के माय गे तब तऽ ओहो होतै सुंदर। ए बहुते सुंदर है। हाँ तऽ एहिमे कोन भारी बात है, हम जइबै आ पिफी के कहि देबै। दीदी गे हाँ। ओकरा जोरे बियाह भ जतौ ने आ तू जे मंगबे ने हम से देबो। हाँ हाँ भ गेलै, आब तू टेंशन नहीं ले। अरे हम जइबै आ बात कऽ लेबै पिफी सँ, तू कोनो कम सुंदर छही? वे तऽ ले हम जाइ छियौ। हाँ होतै, जो खाना खा लेगा हम लगा देने छी। होतै ले। उ तऽ हमर कुटुमैती है, ओकरा जोरे तऽ रिश्ता भेले भेल, हम कैला टेंशन लू। अरे गे माँ गे सब कोई भी सुत रहल। कनिया हे अंशा कनिया, ये पिपही कनिया। कथी कहै छी दीदी? ये बैसन हमरा आई बात कर के छल ग। बहुते दिन पहिले ये नी हाँ। हाँ बैसू न। कहलियै आइ घुमि फिर लै छी, घूम फिर के मन भऽ गेल। कहलियै हम सुनलियै कहाँ आके बहिन आयल हब। हाँ आयल है। बड़ नीक भने चलि एली घूम टहला। हम कथी कहलियै? कथी? से हमर भाई न है। हाँ तऽ बाप रे हमरा घरे नहि कोनो चीज के कमी नहीं है बुझलियै। मारि खेत पथार एगो ट्रैक्टर पैसा रुपया के तऽ कोनो कमी नहीं। ए हाँ आ कोठा वाला हमरा घर है बुझलियै। आ हमरा माय के एकलौता बेटा गे माय गे एते धन है से बाते छोड़ि दियौ। आँय तऽ उ तऽ हमरो पता है, तऽ है तऽ कथी करियै? नहीं से बात नहीं है। हम कथी कहलियै हमर भाई के आ यहाँ बहिन के जे बियाह भऽ जेतै तऽ कते नीक रहितियै। कथी बजलियै या? कहलियै बियाह शादी भऽ जेतै तऽ ठीक रहितियै। दीदी उठू अहाँ, उठू ओहि लए सँ। जा कथी भेलो ग? उठू ने अहाँ पहिले से। आइ हे केना एना बजऽ लगला? नहीं दीदी हम अहाँ हमरा से जेठ छी ने, अहाँके इज्जत करै छी, चलि जाउ ओहि लए सँ। आइ हे हम तोरा घर एलियो तऽ हम कथी खाय लए मांगि लेलियो ग ओना बजै छा? पहिने अपना भाई के चालि देखने छियै केहन छुछु न रा। हे हमरा भाई दिया फेरू नहीं बाजू से कहि दै छी। हाँ तऽ जे हवा से नहीं कहब। आ यहाँ के घर वाला बड़ नीक हबा, यहाँ के बहिन बड़ सुंदर हबा। तऽ है ना, है परी हबा, सुंदर। सोन के परी हबा मगर बहिन। तऽ की? भागो तऽ तेहन बहिन नहीं हबा। वो तऽ हम अपना भाई के कहले बियाह शादी करा देती सब जिंदगी सवर जैतियै। बनबिलार हबा भागो भाई। गे माँ गे हमर भाई बिन बनबिलार हबा, यहाँ के घर वाला बड़ चिकन खिखिर जका। तऽ? नहीं तऽ कोन बारह हाथ के मर्दावा हबा। हुरार नहीं तऽ मुँहे है यहाँ भाई के। नहीं नहीं यहाँ घर वाला के बड़ा सुंदर मुँह हबा। तऽ कथी, कते सामा चिकन जका। है। ई बात करे हबा। आइ के तोरा भाई से हम अपना बहन के नहीं बियाह करेबू तऽ तू कथी हमरा घर पैस के झगड़ा करबी? हाँ, तऽ करबो, करबो। आइ तू कथी तोरा बाप के कमाइल खाइ छु हम? तू हमरा साथे धार ने छु तोहर। हाँ, आइ के कथी धार ने छु तोहर? आइ देख तऽ हमरा केना झगड़ा करे चुप ना, झगड़ा करै छी अहाँ सब। चुप ना, कैला झगड़ा करी छोड़ो एला से। एकरा खातिर झगड़ा भऽ गेल तेहन तऽ है नहि। हमरा हाँ, नहि गे। नहि बाजियो ना अहाँ। तने वालू बड़ चिकन कथी कहलियै हम? कथी कैलियै? भाई के देख के पानि चुप गेल हमरा बहिन लए। जवान महिला के बहिन। गोर लग छी अहाँ के, चलि जाउ, नहि झगड़ा करू दीदी, काला झगड़ा करू, चुप छी अपना बहिन के समझा लू, मुंह कहियो बंद रखला, इन तो चुप दीदी, तू चाल चुप। दे। जा, एकरा छोड़ दे, ई लोग कते कमजोर है। चुप ना दीदी, कला झगड़ा करे लगी छे? कथी भेले से झगड़ा करे लगली है? उ नहीं है ओकर भाई बेलधुक बा जंगली सुग्गा। हाँ। याना के थुथना पर है आ तकरा जोरा के छलु तोरा जोरा बोलो बियाह करबे आ तहिला कहले हम नहीं करेबै त हमरा झगड़ा करी छल। तो कथी भ गेलु? इतना इतना छोट बात लागी कला झगड़ा करे लग? कहिए देल की त की भ गेली कहता? आगे वन कुत्ता जोरे हम तोहर बियाह करेबौ। तू नहीं बुझबी, जब जुआन रही त के नहीं कत रिश्ता लक जाई त वही बात लागी झगड़ा करे लगतै। त ओहे ला पिन कर लैया। तो हूं के ने बाई जे देल की त की अगबे भ गेलै? हड्डी ओकरा गिरा गिरा में त कहल के त कहिए लेबी हम, ओकरा बाज के मन छली बाज देल की त की भ गेलै? भौजी चुप ना। चुप दीदी, भ गेलै। चलू ओकरो घर घर चल, चल। लिखाइ छी हम आधा सहब। हमर बाप जे बीख लग जाइ है, हम अगबे बीखे उगलै छियै। कथी भेल? कैला एते बजै छियै? ये यहाँ छियै? हाँ। आ ये घरवाली के उहे सिखबै छियै हैं? देखियौ तऽ यहाँ के जे सर आयल हब। हाँ। हम अहाँ घरवाली के कथी पूछऽ गेलियै या से हमर भाई कनी नीक है, अहाँ बहिन जोड़े शादी करबालू से गे माय गे हमरा गेटे कहि देल। समझा के नहीं रखै छियै। तऽ अहूँके ई बात करे के छल तऽ हमरा से करे के चाही, तऽ ओकरा से कैला गेलियै करे ला? बाप रे, हम तऽ ओकरा खूबसूरतीये पर लोभा गेलियै। हम कहली मुँह चिकन है तऽ कनी बात नीक बजतै आ ओने बिख बजतै। अहाँके बुझल नहि है, ओकरा दिमाग नहि है। हाँ तऽ घरवाली के समझा के राखू, नहीं तऽ हम चीर देब। गोर लगै छी, नहि बाजू ओते, हम समझा देबै। देखी तऽ अहाँ जोड़े हमरा कहियो मुँह ठेठी भेल हबा? तऽ अपना दुनू कोइ के ओना बातो भेलै कहियो तऽ कैला हेतै मुँह ठुटी? तोरा हमरा की पाप लगल ग से यहाँ घरे हम चलि गेलियै? नहि जर जवान पिताओ। रही तऽ केकरा घरे नहीं जाही कोइ। नहि पिताओ, हम समझा देबै ओकरा। हाँ तऽ समझा के रखब। बाप रे, यहाँ के कनिया तऽ जुग में भूर करै हब। जाओ, भऽ गेलै, ओते नहि पिताओ, बुझली ने? हाँ, गाँवके हमरा आदमी से सब कहबै पूछे नहीं कथी लगा कहतै? लागी। इहो मौगी है कि हन से जाय मुँह लगबै ला चाहे चाहे साफ के देखबै हम।